मारि देलियै त तोरा हम किया हुआ देबो? आई घर में एकोटा बेटी के नहीं हुआ देबै। जन्म दे के छौ त बेटा के जन्म दे, बेटी के नहीं। माय, बेटा बेटी में की अंतर छै? अहाँ के करबो, बेटी छियै ने, एना नहि करू माय। चुप जा। चल डॉक्टर लगे, आ डॉक्टर लगे चल, आ तोरा इहो बच्चा के नुकसान जेना नहि दूगो माय, बेटी के मारि देलियो दूटा बेटी के तना मारि एकरो देलियौ, खलास करा दै छी। लेकिन ई बच्चा के नहि मारियो माय, जीवा हत्या नहि करू, पाप लागतै माय। जीव हत्या हमरा पाप लगतै? बेटी के खत्म करते त पाप लगतै? बेटी खत्म भ जेतै त घर एकदम उजाला रहतै। नहि माय, उजाला खर्चा से नहि जे छै से रहतै। मुक्ति हेतै। लक्ष्मी जल्दी चल। बाप रे बाप, ई बुढ़िया जन्ना से आबै छै तन्ना से चल के मौगी डॉक्टर ला, चल के मौगी डॉक्टर ला। की जाने डॉक्टर ला जेबै, अगर फेर हमरा बेटिए हेतै तऽ जेना हमरा दुइटा बच्चाके मारि देलक। पहिलुका कोख कोख होइ छै, बेटी है कि बेटा है, बेटी तऽ लक्ष्मी होइ छै, से हमर बेटीके मारि देलक कोखेमे जाँच करबा करबा कऽ। आ हमरा ई डर होइत रहैए फेरो बाप रे जायब तऽ बाप, बिसरियो बड़ टाइम लागि गेलै डीलर लगै, एते लम्बा नहि भीड़ रहै से की करियै। देख, ई अखन तक जे छै से झाड़ुए लगबै छै कनिया। भऽ गेल छै माय, कनिया। जल्दी चलू डॉक्टर लगे। ओकरा हम फोन कऽ कऽ नंबर लगा देलियै हन आ कहलियै कि हम आबिते छी पुतहु के लऽ कऽ आ जल्दी जाँच करेबै। हँ, झोड़ि कऽ कहै छी, डॉक्टर लग नहि जेबै, बुझलियै? ओ गलत सलत रिपोर्ट देखा दै छै। एहिसँ बढ़िआँ घरपर जे हेतै भगवानके, चाहे नाङ्गर दै कि लुल्ली दै, बेटा दै कि बेटी, जे जे भी दै। बेटी, बेटी के नाम नहि लऽ सकै छै एकदम। जे छै से बेटी के नाम लै छै तऽ हमरा सौंसे देह धंधरा फेकऽ लगैया। खबरदार, तोरा हम चेक करेबे। दू बेर हम चेक करेली तऽ दुनू बेर तोरा पेट में बेटी रहे। आँय, बेटी जन्मै भी आ जे जे घर घरारी जे दूध उर छै उह बेच देबही हमरा बेटा के? उ सब नहि हुआ देबो। जेना अहाँ अपन बेटीके सरिये घरमे मारि देलियै, तहिना चाहै छियै कि जे हम अपन पुतहुओके बेटीके मारैत रही। दैया के दैया। दुइटा हमर कोखमे मारि देलियै चेक करा करा कऽ, आ चाहै छियै तीसरोके मारि देबै। यानी कि एहन हमर पाप नहि कहानी करू। लऽ कऽ तू अम्मा बाई जगती जे छै से तू अखन रखने छै जे तू सरी घर में मारि देलियै। हम तऽ सहिए मारि देलियै। बेटी एहि घर में रहतै, जे बेटा अगर हो जेना कि तोरो ऐसे भेलो, अगर उहो जे अगर हमरा बेटी रहते रहे तऽ ओकरो हम मारि देतियै रहे। देखियौ, जीव हत्या नहि करू। एकरा की पता छै? अभी तऽ ई दुनियामे अयबो नहि करलै, बाहरो नहि। एकरो छै जिंदगी जियैके, एकरो ई अथी छै, पहिले सब कह। कुछ छै। बेटी जे जनम भी एतऽ बैठ, बैठ कहै छौ, बैठ। देखी, बैठ। तोरा बेटी जे जनमै भी ओकरा देखी, जनम से लऽ कऽ ओकरा कते पढ़बै में कते रुपैआ खर्चा होइ छै। नहि, फेर ओकरा बियाह के लेल जोड़ही, फेर ओकरा तिलक के लेल अथी करही। अहाँके भरम यऽ। हमरो मायके चारि गो बेटी रहै, केना बियाह करलकै, केना पढ़ेलकै लिखेलकै। एगो भाय छै आ दोसर घरके देखियौ तऽ दोसरो घरमे बेटी छै, बेटा छै। जते बेटाके हक रहै छै ओते बेटियोके हक रहै छै। खबरदार, अगर हमरा जे तो अपन माय वाला कहानी लेलही तऽ मारबौ ये तोरा जे छै से जानै छी। आ पेटक बच्चा जे छै से पेटक के मारि देबौ। जन्ना हम कहै छौ से पहिले खान एकदम हमर बात कान खोलि कऽ सुनि ले। चुपचाप चल डॉक्टर लगे, चेक करेबे। अगर बेटा हेतौ तऽ नीके नीके तोरा घर लऽ कऽ अयबो, अगर बेटी हेतै तऽ ओतहि हम खत्म करबा देबो। एहन काम नहि करू। अगर बेटी नहि रहतै ई दुनियामे तऽ केना संसार बढ़तै, केना अगाड़ी जेतै? अगर छुच्छे बेटा पूरा रहतै- संसार के तूहे मालकिनी छी, आँय? केना बढ़न बढ़, ओहिसँ हमरा दुनिया से मतलब नहि छै, हमरा अपना घर से छै। आज जे तू बेटी के जन्म देबही आ जे जे छै जेहो जमीन बचल छै ओहो जे अगर बिक जेतै तऽ कथी पर रहबही आ केना रहतै लोक केना, ई पहिले बता। देखियौ, अपन कलेजाके शान्त करिके देखियौ, पत्थर नहि बनाबू। अहाँ जे करलियै से करलियै। अहाँ अपन बेटीके मारि देलियै, मारि देलियै। बेटीके प्यार दुलार की होइ छै, बेटी कते मोह माया दै छै, जते बेटा नहि करै छै आइ काल्हि ओते बेटी करै छै। आहा, उ कहानी हमरा नहि सिखा। अगर कहानी से ले तऽ मारबो लाठी, पेटक बच्चा पेटे में खत्म कर नहि माय। दो। जल्दी तू जे छै से हमरा कपड़ा आर फसरी बदल। लटका के मारि दियौ, लेकिन हमर बच्चा के कुछो नहि हुए, ई बच्चा के हल दियौ। अच्छा, अगर तू बच्चा के जन्म देबही, ठीक छै, ई पहिले हमर बात सुनि ले। आ जब मारबो डंटा आग में मारि देबो, तकर बाद की हेतौ? ताहि दुआरे चुपचाप चल, पतो नहि चलतौ। तू जे छै से जल्दी कपड़ा आर बदल, जल्दी तैयारी हो, हम आबि रहल छी। हम नहि जेबै माय डॉक्टर लग, कुछो हम ओकरा आबै छै फोन कऽ कऽ कहै छै जे ओकरा आगे वाला उ जे छै से धकजरी वाली, घिबाई वाली, कोठा वाली उहो जा रहल छै। पकड़ै छी, हमर बच्चा के कुछो नहि करू। हमरा फांसी लटका के मारि दियौ, लेकिन ई बच्चा के दुनिया में आबै लए दियौ नहि, कुछो करू। अहाँके हमरा जे कुछ कहबै सब कुछ करब, लेकिन ई बच्चा के आबै लए। अहाँके थोड़ी पता यऽ। देखियौ, बेटी लक्ष्मी होइ छै। अहाँके आइ बेटी नहि यऽ तब ने एना करै छियै। बेटी ई पहिले कह, पहिले जांच भेलै हन से हम देखिए बेटा छै कि बेटी छै। जब तक हम जांच नहि करबो तब तक हमरा संतोष नहि ले। ए जांच उच नहि करू, कुछो नहि, भगवान जे देतै से बढ़िए देतै। एकर मतलब एहि मौगी के पेट में से बेटिए फेर छै। अहाँ एगो तें दुआरे छै से अहाँ एगो एतेक ककरो बेटी छियै। है, अहाँके हम माय- बेटी रहिए तऽ जे छै से हमरा तू कहानी करऽ लगली। अगर अहाँके अगर तऽ अहाँके माय मारि देतियै ओहि टाइममे तऽ फेर केहन मन हेतै अहाँके? तोरा कथी होइ छौ? है? मारबो लात की करकरा देबो अखनी एहि पेटे पर, समझ ली। जतबी कहलियो ततबी सुन, पहिले जल्दी तैयार हो, हम आबै छौ डॉक्टर लग, तोरा जाय के छौ तऽ जाय के, आ नहि जेबही तऽ सीधा कान के तोड़ि देबो। हम नहि जेबो माय। हे भगवान, केहनो करके हमर बाल बच्चा पैदा भऽ जाय। बाप रे, जाइ छियै टोला पर, कते दिन से छोटकी चाची कहने छलखिन आबै लए आ नहि की कहै छै। अहीं लगन जाइ की छलहुँ। भेलन काकी? कहलियन की गोर लगै छियनि, कते दिन बाप पर रे बाप, भेटलखिन। कहलहुँ कि अहाँके हम एहि दुआरे अहाँ लगन जाइ छलहुँ जे देखियौ हमर बातके अहाँ जे छै से मानबै, ई नहि कहबै जे हम नहि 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 कहबै, हँ कहबै नहि कहबै। तऽ हमरा कोन बात छै, हँ कहै वाला हेतै तऽ हँ कहबै आ नहि कहै वाला बात हेतै तऽ नहि कहबनि। कहलहुँ पहिलैये कि- से कैला करार कराबै छथिन हमरा से? एहि कोन दुआरे एहन करार बात करै छी छनि? कहै छै बड़ हम विपतल छी, की कहू कनिया, अपन घरके घटी आ पर घर हँसी। हमरा बेटाके एगो फटलो पुरान नेंगरो लुल्ही कन्हो कोतर एगो हैत तऽ बियाह करा दिअ, करा दिअ जे ओहिसँ वंश आगे बढ़तै, नहि तऽ ई जे छै से निवंशनीसँ खाली बेटीके लाइन लगेने छै, खाली बेटीके छेहा बेटी, एको गो बेटा नहि होइ छै, ताहि दुआरे हम बेटाके दोसर बियाह करबै। एगो चीज कहत जे ई मतलब कोन मन मना कऽ हमरा कहलखिन हँ जे बियाह कर ला, धित्कार हिनका जिंदगी के, से पहिले कहौथ नहि एक चुरुक पानि में डूबि कऽ ई मरि जाउथ। आ ये घर में हिनका एहन सुंदर पुतहु छनि, आँय भानर कोन ओकरा पेट में बच्चा छै, आ तखन की कहै छै दोसर बियाह करै छथिन बेटा के? नहि ई पहिले कहू, एक बेर भरि पेट का बच्चा रहै ओहो बेटिए रहै, दोसर बेर फेर चेक करेलियै तऽ भरि पेट बच्चा रहै ओहो बेटिए रहै तऽ ओकरो हटेलियै, आब तेसर छै, आ तेसर बेर कोन गारंटी छै जे ओहिमे बेटा छै? ओहो लगै छै बेटिए छै, हमरा कोनो भरोसा नहि छै, ताहिके लऽ कऽ हम हाथ जोड़ कऽ कहै छी हमरा बेटाके दोसर बियाह एगो करा चीज दिअ। सुनत, ई ककरो बेटी भेलखिन तहन ने एहि घरमे एलखिन कि बेटे रहतै? ई जे हिनका मन रहन तऽ बेटीसँ नहि करबतथिन बियाह, पुतहुसँ, बेटेसँ करा दैतथिन बियाह, बुझलखिन ने? कतौ एगो लड़का रहै ने छोटका, तकरासँ बियाह करा ई दैतथिन। कहानी हमर वाला अहाँ नहि लाबू। हमर कहानी आइ हम जे लेलियै, हम जे एहि घर एलियै बियाह कऽ कऽ तऽ ताहि टाइममे हमरा ससुरके धन सम्पत्ति रहै, आब बँटवारा, हमर ससुर चारि भाय रहै, बँटवारा होइत तऽ कए कट्ठाके हिस्से भेलै, तऽ ताहि दुआरे जे बेटी नहि रहतै खाली बेटा रहतै तब ई तऽ नहि छै जे जमीन बेच कऽ दोसर घर सम्पत्ति चलि जेतै, जे सम्पत्ति रहतै से दोसर घरसँ तऽ अपना घर अयतै ने। एगो चीज सुनत पहिले, हिनका दिमागमे छनि भुस्सा ठुसल, बुझलखिन ने? हिनका एहन लोक जे रहै ने से सीधे की कहै छै पैदल चले चले दिल्ली चलि गेलै, बुझलखिन? आइ काल्हि बेटा बेटीमे कोनो भेदभाव नहि छै, बेटा की करै छै बेटी की नहि करै छै से पहिले कहत। बेटी फ्लाइट उड़बै छै, बेटी डॉक्टर होइ छै, इंजीनियर होइ छै, ओही बेटीसँ सब कुछ होइ छै। आइ पोता हेतनि तऽ पोताके की कहथिन? रे बौआ एक गिलास पानी देता बाप नहि रे देतन बाप। पानी लऽ कऽ बाते नहि बुझै आ छै। लेकिन सुनत आ ओ पोती जे रहतन तऽ कहतन ले दादी पानी पी बज्जर लऽ। खसै बुझलखिन? आ बात हिनका सुन, शरम नहि होइ छै, कनिया- विचार नहि होइ छै, कनिया, अहाँ कनिया जते कनिया गारि करै देबै छै, जते गारि देबै से गारि दिअ, लेकिन अगर मरि जेतै एक चुरुक पानिमे सातो डूबि गो कऽ ई। से ओकरा छोड़ि देने होय से छोड़ि आज देने होय। बेसियो मौगी सब होय तकरो से करा दे, सबसँ केनाहु नीक के ओकरा सुनत बेटा ने, भऽ जाय। सबसँ नीक हेतनि अपने से करत बेटा के बियाह, बुझलखिन? लाजे रहै छै, बियाह निर्लाज हमरा जीतै नहि। किया लाज? हैं? एकर तऽ कहै छै मुँह सड़क मुँह ने मुँह तेन कर मार। की कहियो, एक तऽ दूगो बाल बच्चा हमर मारि देलक चेक कर कर के, आब तीसरो बच्चाके मारै लए चाहै छै। खाली कहैत रहै छै कि बेटी हेतौ तऽ मारि देबो, बेटा हेतौ तऽ जिन्दा राखबो। हमरा बुढ़िया डॉक्टर लए कऽ जाय लए एकदमसँ घिचने तिरना कहै छै जल्दीसँ तैयार हो, लए कऽ तोरा डॉक्टर लऽ जेबो, आ फेर ई बच्चाके मारि देतै तब हम ककरा लए कऽ रहबै? देखियौ देखियौ, कानै छियै कनिया, की भेल? कुछो नहि भेलै छै काकी। बतियाइ छी ककरासँ? मैं राखै छियौ तऽ बादमे बात करै छियौ। देखियौ एहन जानमे अहाँ कानै छी से कहू पहिले। की आँय? कहबै काकी, हमर सास जानै छै केहन छै। बैसू। नहि, हम नहि बैठ सकै छियै, हमरा दर्द करैया कनि कनि पजरामे। करैया दर्द? देखियौ सुनू ने, बुढ़िया हमरा घरे गेल छलै, बुझलियै? कथी कहि रहे? तऽ घरमे तऽ नहि भेटलियै हन, हमहूँ जाइ छलियै बड़की चाचीके यहाँ। तऽ ओहिठिन खेतेमे भेट गेलखिन आ की कहै छलखिन जे हमरा बेटाके दोसर बियाह करा दिअ केहनो नंगरी लुल्ही केहनो हेतै लेकिन ओ बेटाके जन्म देतै तऽ ओकरासँ हमरा बेटाके बियाह करा दिअ। अहाँ काकी नहि समझलियै हमर मायके जे बेटी बेटी होइ छै, लक्ष्मी होइ छै। ई बतबू तऽ हमर बच्चाके दुइटाके कोखिमे मारि देलकै, आब एकरो पीछू पड़ल छै मारै लए। आब ओ से नहि चलै छै तऽ कहै छै कि बेटाके दोसर बियाह करबै, आ ओकरोसँ जे छुच्छे बेटी हेतै तब की करतै? तऽ ई हम सबके जिंदगी कहलियै बर्बाद हन, नहि सुनू करै पहिले छै। हमरा बड़ गुस्सा उठल है। हम कहलियै ने, झगड़ा के भेला हमरासँ जे सुनत तहन तऽ बेटेसँ बियाह करैत हथिन, आ तहूसँ नहि भेलनि तऽ अपनेसँ कऽ लौथ, अपने बेटा हेतनि, घरमे रहियत। लोक की कहतै से पहिले कहू, लोक केहन जवाब देतै? आँय? अहाँके घरमे बेटी नहि भेलै पैदा? सबके घर में समाजमे बेटी आइ हमहूँ नहि छै। ककरो, सुनू, आइ हमहूँ ककरो बेटी छियै तखन ने दोसर घरसँ अथी दोसर घरसँ तेसर घर एलियै, से पहिले कहू नहि तहन ने जेना वंश अपना बढ़ै छै बेटी के लोकके। मारि देलकै, बुझलियै? अपना बेटी के तऽ मारि देलकै। बेटी रहतियै तब ने जानतियै देखियौ बेटी के अपनो दर्द। बेटी के मारि देलकै। अहाँ नहि जानै छियै? मे ये कनिया, देखियौ ये, हमसब तऽ कनिया भोरे से नहि बुझलियै ये बुढ़िया मनुख छै कि जानवर छै कि जलाद छै, तऽ राक्षस छै। कहै छै हमरा कि तऽ किछु अपना नहि बेटी के फुराइए। बारी में तऽ जानबे, हम अपन बेटी के तऽ कुछो देखो, बुझबे हे नहि करलियै, तोरा भगवान, हे बेटी के भगवान, राखबो। देखियौ होइया आयल होइया बाप रे राक्षस बाप। उठि आ कऽ हे राक्षस निकाला तऽ कहि देने हम मुँहे जीव लगे हो राक्षस मुँह जकाँ। में से जीभ निकाल के दाँते जनवा ये देलक। हमरा दाँत छै हमरा, तू कथी जनबे? एकर लाज शरम नहि होइ छै। दोसर बेटी पुतोह के चोट पे चोट लगा के खराब करै ले। चोट मिलबै ला खराब कर तऽ अपने एक राति खराब नहि होइ छै, करै। सब झाँकने चाही ने गे। हकन कोने है देखै सब छियै के जे छौ से। आगे, निर्लाज जी कहाँ के रे? अरे तो हम बाद में देखबो, पहिले एहि मौगी से निपटा दे तकर बाद अच्छा, तोरा देखबो। तू तऽ पूरा गाम से लाज शरम नहि होइ छै जे दोसर बेटी पुतोह लगे नाइफ का चोच में चोच मिला के घर बिगड़ी लाज घर तऽ तोरा नहि होइ छौ जे बेटी सबके हत्या केने जाइ छी, बुझलिही ना? तोरा तऽ बढ़िआँ से हम सताइ रहबै। बुझलिही? देखी तऽ एहन जान छै आ लाठी लऽ कऽ मारै लए तऽ लऽ जो, बेसी दर्द होइ छै तऽ लऽ लऽ जो, जेबै लऽ हम जो। आजकल के तोहर बेटा लाज मजा नहि होइ छौ, लऽ जो। बेटा लऽ जइया एखन अपना तऽ अपना घर में अपना पुतोह के कुछो करिया, तू हमर मालकिनी, मालकिनी हमरा करै घर के छै। मुखिया है। दोसर घर से तू पंचायती करे ला तोरा चोर को बढ़िया से बढ़िया सरकार देबो, तोरा सरकार देबो। झगड़ा नहि नहि तऽ बढ़िया से छाती से मर्रा तोड़ देबो। काकी चल जाओ, झगड़ा नहि लाज करू। शरम कनिया जेबे करब। खिस्सा कर बड़ा शंखनी कंकालनी हम जाइ छी, अहूँ ई झाड़ू लिअ आ झाड़ू लऽ कऽ ओकरा छानि छानि ये है तू सिखबै ला, हाँ, ये सिखाबो सिखबै ला। बढ़िया से मर्रा सरकार देबो धोछिया के, तू आइए हमरा के। आगे नहि, कथी सिखबै छलो मौगी? कुछो नहि सिखबै रहे। अहाँ कहलियै जाके कि जे हमर बेटा के बियाह करबै, वएह करे माय। हम तऽ कुछो सहिए बेटा के बियाह करबै। माय, एना आँय, नहि ओहि करू। लुतरैया मौगी सने तऽ देखी एक बोलैया तेरा आया बे गेलियै हम ढकजरी वाली लगै, आ काल्हि खुना कहलखिन जे एतेक सुन्दर लड़की के फुलबरिया में देखे ला आबै। ककरो बेटी के जिंदगी बर्बाद नहि करू। आइ हमर बाल बच्चा हेतै, खुशी खुशी रहबै। अहाँ कहै छियै कि बेटी के जन्म नहि दिअ, आब बेटा के बियाह करै लए जाइ छियै, हम कतऽ रहबै माय? ई पहिले कह, कतऽ रही? बाप लगल रही, आर कतऽ रहबी? ई पहिले कह, ई मोबाइल से तू केकरा से बात करै छली? सही सही बात। माय से करै रहियै। माय सब की करै छली जे आब बाप के भेज, हम जल्दी चल जेबै नैहरा? ना, बहुत ओ खुशी नहि के बात कहै रहियै। तऽ कथी कहली? सही उ धछिया माय के तऽ लाज शरम नहि होइ छै। निराशी के बुझै के चाही जे हमरा बेटी खाली बेटिए के नंबर लगैने छै तऽ अपना लग रखिए, से घर नहि जाय दिए। किया तोरा भेजै छौ एतऽ? माय, एना नहि कहू। माइयो कुछो नहि कहलकै, खाली इएह नीके गप कहलकै जे बेटी बेटी होइ छै, बेटी किया ने जन्म देतै। ओ माने ओना तें हम बिदागरी करे ले जाइ छै। धछिया तोहर माय की करै छौ जे अपने मने गाड़ी पर बैठा के दऽ जाइ छौ? आँय? एगो रिक्शा कटी गाड़ी लै छै, ओहि पर बैठा के दऽ जाइ छै। चुपचाप कहलियो, जतेक जल्दी कहै छौ जल्दी चल डॉक्टर लग, जल्दी चल। इहो पेट के बच्चा के हटाबै के छै। नहि माय, हम नहि तोड़ि देबो बढ़िया से तो माय, तोड़ि देबो टांगरी सबके। जल्दी चल, चल डॉक्टर लग। नहीं तू केना माय, हमरा मारि दियौ फांसी लटका के, लेकिन हमर बच्चा के नहीं कुछो करू। केना ने हाँ, बच्चा के माय, हम नहीं नहीं। तऽ नहि करबै तऽ जाइ छै एतै डॉक्टर के बोला के आनक, एक पैसा के बदला 4 पैसा लेतै। आ आनै छियो तकर बाद देखी जे तोरा बच्चा के खत्म माय, करबा माय, दै।